आय जल्दी जल्दी माछ मारू ना। अरे कहै छलियै तऽ माछ सुनै छली 8 दिना से एहिमे लोग माछ खा के धनिक भए गेलै हँ। आँय? छै लटा छै गैंची छै तरमे छै तरका माछ छै हलिया ई पकड़ू तऽ ओतऽ ओतऽ राखू ना। भागि जेतै। मारू ने जल्दी जल्दी। लोगो एहिठिना के भाजैत रहै छै एक रति देखने रहियै माछ कहलियै 2-4 दिना खायब दुनू प्राणी। ओते नहि तऽ पानि से खाना रहियै बाप। रह देलकै धान के बीट उल्टा उल्टा के लोग माछ मारि के खा गेलै। कहलकै राम खेलनो खेतै में से देखने रहियै हमे ई मौगी खाली केलकै। गे तोरा किनुआ माछ पर कते स्वाद रहै छौ। फ्री में माछ लोग मारि के खा ना सकै छै ताहि पर छौ सुरता। ओहिमे माटि घुट मुलकु लागल रहै छै। माटि लगल रहै छै एहन सुअदगर माछ रहै छै जे रहबे करै छै। जाल लए के मारै छै ओहिमे नहि रहै छै। देखै छी दोघे से ने सब। हँ रह या पकड़ेलहुँ एकटा। पकड़ गेल? हँ। बड़ी टा किए ये? गरै छियै। ए, ओतऽ राखो ने ओतऽ। अरे ने तू अथी में कसना ने जो। भागो ने। ए, ते। ये नहि भेलियै? ये? कहैत रहै छै हम नहि मारू माछ तक मारतै। हैया। तब देखियौ। तू छै लाटेटा पकड़ै छै। ओतऽ राखू, आब ओतऽ। माँ, खेत में सैटा धान वाला खिचा रहै छै तऽ ने। एगो हे भगवान हे भगवान देखो धान का गति हैये, देखो यार ए, केना के की हैये, करबै। माछ मारे वाला ये, अहाँ के- हैं? देखी तऽ धान के दशा गौ बाबू सब ये एको रति तोरा घर में कहुना नहि भेलौ। हे ई धान जे उखाड़ि माछ मारली तऽ मारली तू ई धान के की केलही हैं? कोन दशा करै छी तू धान ए, के? ओना कथी लए नाचै छी हे, तू? देखी हम धान के की केलकै ये? ए काकी हमरा के कोनो सब दिना माछ मारै नहि छौ धान पर लाज शरम विचार नहि छौ निर्मल। धान कोनो सेहनता से उखाड़ लिए माछ ढुकल छै एमे तऽ नहि उखाड़ऽ पड़तौ। की देखी छै छै एको रति ए खेत पथार नहि छौ तोरा। धान तऽ धान जोका लगबो नहि करै छौ लोग खुर्दी खान कए के उड़ा देलको माछ मारि के। एहन जी मुँह मे बजार नहि खसा ले छौ आगि नहि ढारि ले छौ जी बाजार मुँह मे। वाली के पेट में बच्चा छै कहलकै छोटका माछ खेबै तब एलियै नहि तऽ हमरो के कहियो ने माछ मारि के खेलियै अखनी तक मे। कथी? दुनिया बाप में रे करोड़ बाप। पैसा कौड़ी के बड़ी कमी नाटी छौ। बड़ी ए, नाटीन छी कथी के काकी कमी तोहू छौ के। तोरा? कथी के कमी छौ? हैं? लोग खेत में ई दशा केना घुरै छी? हैं? देखी तो पहिने। हैं? देखी तो पहिने कोन दशा केलकै धान के रहल हलिया ना दुनू हाथ में छै। ओतऽ राखू ना तऽ ओतऽ ओतऽ हँ। सभी निर्लज भए गेलै पतित भए गेलै। है पैसा कौड़ी नहि छौ तऽ मांगि के ले ले लेब दी दूटा। ओते जे बजै छी कोनो सब दिना माछ मारै छियौ मार मारे काम छै ई ककरो काम नहि मारले छै। हे माँ मारै छै हे देखी हे देखी। नहि नहि मारे दो हम देखी देखी एको रति छै एकरा विचार हाले, शरम छै हाले, लाज हाले, छै हाले। छै पतित लोक के हलाल खोर हे लोक के तेरी छै, भला निर्लज में लोक बोलो के से छै। हला करै छी काकी। गे हमरो के जमीन जथा नहीं छै। ई दूटा लोक के जखन हम जेबै टोल पर देखै देलक की कहतै? केहन जोग रखा धान छौ तोरा धान में कलेजा कटै छौ। अते लोग खेल के से भेल। वएह हेतै मन पुरेतै। हैं? ई केहन के एहन शौक में बजर नहि खसा ले आइ छौ। हाले ना। नहि तऽ शौक में बजर खसा ले आयल। ओहि में देखी जा ओहि में छै माँ। ए कोनो चीज के तोरा कमी छौ दुनिया में? हे जो ना काकी कथी ला हला करै छी? रे मार राम मार चला मारै। दिया रे। काका आ गो। हां माछ छौ ओहि में। गो माछ बड़का गैची सौरा छै, आ बुआरी लाटा छै, आ या गरचुना छै गरचुनी एते एते। हां बाप रे काकी देल बाप बड़ झगड़ा छौ गो। ए ए यहाँ छै ए यहाँ छै धान तो तऽ कोन धान? ई केलकै है एकरे देखी। धान छै देखलियै तोरा एकरा गाँवमे बाबा तऽ पहिले क्या के गेलै ई गौ। तोरा तऽ हमरा से पूछि के कहलकै एको दिना रहै छै घर में हमरा सब दिन का काम लगल छै ने बाजार में लेबर में। रे न रास्ते में ठरकाल से कोनो लोग जरूरी छै फिरता नहि रहतै। मारा देब है मारे ना दिए काकी। तू एक कनिया अपने मारा ना। छोड़ ना दहिया मुंह से कहै छियौ तऽ भेलन रे राम खेलन रे धान मारे ना दिए काकी कथी ला रे हमरा पक कोन दशा केलकै या ए हा तेरी माँ मारे ना दिए वना काहे केलकै है भाग। हमरा ओ तऽ नहि गुदानै छियै हमर कोनो वैल्यूए नहि राखलियै या ए बाप रे गारि पढ़लो हम यहीं तू 10 टा गारि पढ़ देलियै हमरा। हम आशा राम करना हमरा बोले के लाबल रा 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 रा। जाइ छियै छोड़ा काम कहै लए धान लए के जाइ छियै देख देबै जो खा दिए। ए तोरी के की लेतौ? कथी ला जाइ छी तोरे बाल कहलहुँ छोड़बै बड़ी नटी रे छै ई माछे रे। बटा चल जाइ छी। अरे राम खेलन कोना छी रे मुँह से काम चढ़ हमे छियै रे तू चारिटा हम धिया की भेलै गे? पुता हाँ, की भेलै गे? धान के दशा देखी ना रे छोड़ा रे ई रंग के कोन दशा ए, की केलकौ कहत ए रे सुनै छी ने तू एकदम रे हैं रे छोड़ा रे पहिले सुने नहि छै एकदम। अथी भेल अखन कथी तू सुने नहि छी की दारू पी नहि आबै छै दारू पीने छै दारू पीने छै देखली गा हैं? देखली माछ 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 धान के कोन दशा केली धान के हवे के लगे केना छौ हां बाजार वाली के पेट में बच्चा छै तोरा बाजार वाली के पेट में बच्चा छौ तोरा ठिका लेने छौ रे तोरा ठिका बाप लेने रे छौ बाप। ए जरा बुझि पड़ क्या क्या दू सौ बोतल दारू के नशा रहै छौ 200 रुपया माछ जे छै जे कीन के खेबी से हेतौ ने पीत क्या देलकै ई? कीन के खेबी से हेतौ ने लोग धान के बर्बाद केली से कीन के तऽ बड़का भेटै छै ई माछ नहि भेटै छै नहि तब भेटै लेलियै। नहि भेटै तऽ बाजार में भेटै छौ ने कहाँ सँ हम खेलियै चल हट, चल चल, चल, चल चल। ए बाप रे बाप तहूँ ये छी ना चल निकल ना देखी तऽ चलो ना नी चलो ना नी हाँ चलो ना निकल ना नी तू निकल ना चलो ना नी आबै छै लोग धान में धैस के बाजार वाली आ देहात वाली करै छै तखनी से कहै जान बेजती हमरा सौंसे टोल में कोई ने केना रहे तोहर मुँहे तेहने छै पति बाप रे पैसा पति जे छी छै अहाँ। पैसा फरस नहि छौ कहै छै ए चल बाजारे से लाबि देबो बौआ के एके माछ खाय के शौक छौ तऽ एकरा कभी कभी धान के दशा कोन देखत दशा खेलकै धान के? बड़ नीक लगै छै तोरा कते धान हेतै? दुनू प्राणी मिल के आबै छै एहिमे बर्बाद करे लोग कहै छै कि बड़ी दिन का भेंट आ बाजार से न कथा चल बाजारे में कीन देबो तऽ जो ना कीन लिअ 10 मन धान एखन बेसी बजबै ने तऽ अहाँके टन लागि जायत बर्बाद बाप कए के रे, खेत धान तऽ तोहीटा 10 मन बुझना छी ई लोग बुझै कते छै धान छै कोला माछ एहन बीत जो खेलै ने हे जो ने कीन लिअ ए बाप रे एक रत्ती माछ न मार लिया करे छै केना केना करे छै केना कीन लिअ केना जो ने जो ने कीन लिअ केना हमरा के लोगे नहि छी जो ने कीन लिअ केना हमरा के खरकट्टा छी बहू के पेट में बच्चा छौ तऽ ठेकेदारी लेने छौ तब ओहिना छौ एकरी देखी तऽ छोड़ दे ने हमर ओहिना छै तऽ ओहिना रहतै भीतरी चंडाल छौ तऽ नहि तोरा धान उखाड़ दियो आइते आइते देखी हमर पाव के पेट में देखी बच्चा बा, छै। फाजिल बात नहि बात कहै तू फाजिल ए बात नहि बाप बात। रे बजरे पर बजल जाइ छै ओहिमे नहि खाउ नहि ये देखै छियै कते हगना छै जो बेसी अथी नहि कर देखी जे घिना घिना देना छै ओ हगलाहा नहि छियै हमरा खेत लए लोग हगि देतै रे नहि बुझि गेली बात तू बुझि लही। गोर लगै छौ नहि मारबो मार तू हैया छोड़ि दियौ छोड़ि दियौ कहै छौ नहि बुझै छी आ कहै छौ नहि बुझै छी अपना लड़ल छी, लोगो के लड़ाबै छी कथी छै उ तऽ हगले छियै कि बकचोदी कहाँ छियै अगला बाप सुधरे गाछ पर कपार छुड़ देबो हम बाप सुधरे गाछ जो बुझि गेलियौ नहि मारबो मार नहि मारबी तऽ निकल ने तऽ छोड़ दे ने घरे नहि